लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हेलो, अरे जल्दी आओ ना, अहाँके हम गेट पर ठाढ़ छी। हाँ हाँ, आबै छी, रुकू। हाँ हाँ, जल्दी आओ। बैठू बैठू, जल्दी बैठू। के स्थान चलि एलै। पंडित जी, यौ पंडित जी, उतरू उतरू उतरू, जल्दी से चलि एलै पंडित जी के स्थान। के छ बौआ? पंडित जी, हमरा दुनू के बियाह करबाक है, कनी जल्दी से बियाह करा दिअ। हैं, बियाह करबाक छ हौ? कोन गाम घर छ हौ? दक्षिणा तक्षिणा लऽ कऽ एला कि नहि? यो पंडित जी, वएह पार बालू झलकपुर से हम आयल छी। अहाँ जल्दी से बियाह कराउ आ दक्षिणा तक्षिणा के अहाँ चिंता नहि करू। अच्छा, से बात छै। चिंता नहि कर, आब एहि जे बैस, तुरंत हम तोरा सबके बियाह करा दै छियह। हे, चलू जल्दी, बैठू बैठू। पंडित जी, शुरू करू शुरू करू। बड़ा उपचार लगै छ हौ। अच्छा, ले शुरू कर। ओम पवित्रम अह पवित्रो वा सर्वा स्थान गतो विवाह यश समृत पुंजी काच भ्यंतर शुचि ही शुचि। माथा पर हाथ फेर ले। हाँ, तो माला ताला लोने छ कि नहि? हाँ पंडित जी, लौने छियै, लिअ पंडित जी। हौ, माला ई पेट में के लबै छै हौ? पंडित जी, जे भी छलै फाटि गेल, ताहि दुआरे पेटे में लऽ लै छी। अच्छा, चलो, ले पकड़ त, ले बुआ, पकड़। हाँ बउआ, अब तू सब खड़ा हुआ तो। हाँ, तो एक दूसरा के माला पहनावा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनु हरि। हाँ, तो अहाँ दुनू के विवाह संपन्न भेल। चलू, हमर दक्षिणा निकालू। हाँ पंडित जी, हैया दै छी। रुको जरा। लिअ। आई हो? हाँ। पाय तोरा पेंट के नीचा रख निकले। हाँ। पंडित जी, की कहू, जे भी छलै फाटि गेल, ताहि दुआरे एतऽ छलै रखने। अच्छा, ठीक छै, जा, दुनू कोई खुशी खुशी रही, जा। ठीक छै पंडित, चलू जल्दी, चलू जल्दी जल्दी, उठ, जल्दी बैठू, उतरू जल्दी, उतरू। बाबू, ओ बाबू। रुको जरा, सबर करो। हाँ, की भेल बुआ हौ? ये के छ बुआ हौ? बाबू, देख न, हम दुनू आदमी भाई के बियाह कर लेलियै। रे सर, तू हमरा से बिना पूछे तू बियाह केला? चल भाग हमरा घर से सार। बाऊ छ कि बाऊ के झड़ छ, पहिले बुझै छ पहिले एकरा बारे में? 20 बीघा जमीन छै, चारि गो चारि चक्का छै घर में। तोरा पहिले पता छ? बहिनो में अकेले छै आ भाइयो नै छै एकोटा। कनिया, ठंडा पिए छ, कोको कोला की थम्स अप? रे, मुंह की तकै छी? पैठन के सामान सब ओरिया न, कनिया के पैठन क के घरो न ल जाके ना।